कहू, चिलमिल भट्ठा अहाँ तीनू में से के बनल रूम के कि तीनू मिल कऽ? ना ना, हम अंकल, हम तो बाते न बुझे सकली, बाते न बुझली। मतलब चिलमिल भट्टा की? नहीं बुझ सकलियै? जी नहीं, नहीं। मतलब कि सोटा सोटा के मारे रूम के हुक्का बार के बनौने, हुक्का बार रेस्टोरेंट के बनौने? भीतर कथी अंकल, हम तो बाहरो न सिगरेट पी छी। अंकल, अहाँके उ बुझाय करिया मोगी हाथ कहने जे रूम के पजरा में रहे। तोरा से बात केना जानकारी कर? ए, हम बुझ गेलियै बात ने। ओ कैला हाथ तोरा चढ़ेने बढ़ेने कि तोहर जमा रूम भरल है, ओकर रूम दू तीन टा खाली है, तो कहै छै ओकरा में बेसी कस्टमर है। से बोलू एकरा कहबे ना ओना तो रूम में से निकाल दे, तू हमरे रूम में। हाँ अंकल, बात मेन ना। पॉइंट, मेन बात हमरा इहे बुझाई अंकल। ए हे। अब उ अहाँ के अंकल, अहाँ के घर तरफ हमेशा तिकतो रही, बुझली? ओकरा बुझाइए नजर उजर ओकर खराब। आ उ अपना बेटी कहैत रहे छोड़ दिसा लाइन में न ताक न। बेटी देखला कहैत रहै छै। ए मतलब करिया चाहे कि जी। हमरा रूम से सब भाग हाँ, जाए। उ हाँ, इहे ओकर सोचित रूम रही अंकल। खालिए हाँ, रहे। उ एतने सोचित रही हमरा बुझाइए। ए, तू सब तो बहुत दिमागी लाल छी। उ जड़िए अहाँ के देख के, उ जड़िए। तऽ एकेटा बात कहि दै छियौ, ठीक है, दोसर कोइ कतनो कुछो जरतै हम ओकरा देख लेबै, लेकिन तोरा सबके चारू नियम जे हम तोरा सबके बनौने ओकरा छियै, फॉलो करबे हम सब, फॉलो। हाँ। आ एगो बात, उ जे कहते ने धुआं तुआं उड़े रूम में से, गांजा दारू पिए है, तो तू नहीं पतिए है को भगवे ला चाहे ने रूम से। अंकल, एगो बात कहू तऽ अहूँ के जानकारी होत, एहि साइड में एकटा काका छथिन, ओहो बुझाइए पीत रहै छै, ओहो कभी कभी रहै छै, ओहो धुआं सब एहि दऽ के जाइत रहै छै की? ए, हे। तीन चार गो बुढ़वा मिल के मारे ठीक है, रहल तुम। ठीक है, ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं। आ समझा देलियै विद्यार्थी छी ताहि दुआरे। एहन करम नहि करब। बाप माता बहुत पैसा खर्च कऽ कऽ अहाँ सबके पढ़बैया। जी, जी। बुझलियै? ताहि दुआरे पढ़ाइ पर ध्यान दियौ। ठीक बुझलियै? है अंकल, अभी बाहरिया आदमी कुछो बजले हम ओकरा कहि देबै। मैले गीता माँ के बोलेंगे। गे, एना सुन, कथी कहै छियौ? उ छत पर जे छोरा सब रहतौ ने कोई, हाँ। तो चुपचाप उठि कऽ घर चलि जइहे। हाँ। बुझली कि नहि? तकैत रहि गेल छोरा सबके, ठीक नहि। अंगने में बैठल छियै, धूप मजा आबै छै। हाँ, के अंकल, लोए पर बैठ। ए, तब कहलियै कि दुइये तीन दिन के बाद अबै छियै। आब देखियौ, अखाड़ महीना के दिन है, बुझलियै? रोपनी टोपनी चले है तऽ भऽ वएह गेल खेती। रोपनी? हाँ, खेती किसकारी में 2 बीघा जमीन है अपना, तऽ ओहि लए रोपबा पड़े है ने। ए देखियौ, अहाँ धनिक छियै, बड़ नीक, बुझलियै? ई मकान बना देलियै, गज पिया भंग पिया के रखै छियै रूम में, ई उचित वाला बात बुझाइए आँय? ई हमरा बुझाया गलत बात है। गलत बात है? हम्म। कतना दिन उझाल बाटे धुइयां निकलैत रहे, तो कथी चूल्ही में खाना बनबै है, हमरा से कहू। उ सब तऽ हमरा कहलक नहि, साफे हम सब सोपारियो तक नहि खाइ छी। सपारियो तक नहि? अहाँके बेवकूफ बनेने हैत, बुझलियै ने? देखियौ, के भरेदार कहतै कि हम गाढ़ा पियै छियै आ भांग पियै छियै? कोई नहि कहै छै। उ सब कथी कहै छलै? बोलू, ई जरे यऽ अंकल, अहाँ देख कऽ बोलू। हम कैले जरू, से कहू तऽ? ओ छोरा छहर छियै, छोरा छहर कहाँ बुझै छियै। हम अपन घरे नहि रखै छियै, रखै छियै? हाँ। छोरी सब रहल स्टूडेंट, हम तकरा रखली, छोरा के हम कैले रखू? अहाँके घर में अहाँके 2 टका आमदनी, हमरा से कथी के जलन, से कहू तऽ? ए हे। हम अहाँके झूठ कहब? देखली तऽ ने हम कहै छियै। देखियौ, हम बुझै छी कि सत्तरी वाली जे है, अहाँ पड़ोसनी छी केहनो हमर। हाँ। अहाँ अहूँ झूठ नहि बोलै छी से हमरा था है। हम कैले झूठ बाजू? लेकिन विद्यार्थियों सब हमरा बुझायल, जहिया देलियै भला आदमी ये टाइप के, आब कहूँ बिगड़ि गेल है कि केना है, ताहि दुआरे हम ओकरा सबके कहि देलियै कि हम जाइ छी घर, हमरा काम यऽ। ए हे हे। बुझलियै? आ सब हम देखबै छी ओहि चोटा सबके, ई रूम में की की किरदानी करे है से। ठीक है, ऐसे नहीं होइए ना तो हम एकटा घर फैमिली वाला के, भरेदार के हम खोज देब, बुझलिए कि ना? ई छोरा सबके रखबै तऽ ओ बर्बाद कर देतै। छोड़ दियौ, फैमिली वाला के केला नहि राखऽ चाहै छियै? हाँ। फैमिली वाला मे रहत धिया पुता, ओहि देवाल में लिखलक, ओहि अथी में लिखलक, कहियो पाइप तोड़ि देलक, कहियो खुला सीढ़ी, नंगा सीढ़ी हमर रेलिंग में लगौने छियै। ए। तऽ ढनमना के जे खसि पड़तै तऽ ओहिमे तऽ हम फँसि जायब। हाँ, ताहि सेहो बात। दुआरे आ हे मौगी सब जे रेत भाड़ा, मोटे के मोटे, मोटे के मोटे, सब दिना कपड़ा खींचत, सारा मोटरो कएटा जरा देत ओना में। आ विद्यार्थी सब 3-4 सालसँ जहिया लगौली घर बनल तऽ इहे सब चले है उ मोटर, एकेटा मोटर। आ उ मौगी सब जे रहितै तऽ पाँचटा छटा मोटर रहितै चेंज करबा देने हमरा से। ठीके छै, ठीके छै, जाके आ देखियौ। हद हद के तऽ बाते नहि करू, 10 दिन पर उछलैत रहै छलै। कनि दिन लगौलियै, महिला सबके देलियै, 10 दिन पर उछल जाय हद। हम कहै छियै हद में हगे है कि नहाय है? 10 दिन पर उछला जाइत रहले हाथ पे। आब नहीं भरे है ना? आब नहीं भरे, विद्यार्थी सब बुझाइ एक हफ्ता पर हो गई। भर दिन स्कूल में रहे है ना? हाँ, तो वही दुआरे बना। आ साल में 52 हफ्ता होई तो 52 दिन विद्यार्थी सब हो गए। होशियार छी अपने ना ए, विद्यार्थियों सबके रखना छी। ठीक। ले चाय बनबै छी हम। चाय बना के राखो। बन के रेडी भेल, पहले दम मारे। सुन ना दोस्त, कानून नहीं करके राउंड पर राउंड चलने के। राउंड बाय राउंड घूम कर जेते। हाय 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 हाय, बहुत टी पॉपी रहल छै, आब देखै छी। देखियो बोतल के फंस गेल के। ओ हो हो, कैलाश धुआं धुआं लक लक चिकोड़ी तो मतलब सुजन के अहाँ के रूम धुआं धुआं है। धुआं से गांजा के प्रेम है ओकरा से राउंड पर राउंड। मजे कुछ दोस्त एना एना कानून नहीं करू के राउंड पर राउंड चलबै। लाओ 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 टाइम दै छी, लाओ लाओ। अपना एकदम हमरो मिलते। बाप रे बाप, ए अंकल चलि गेलु रे। आय लव बुआ लव, एकदम हमहूँ मारै छी लव। ए, कहाँ कतौ छलै अंकल? अंकल न रहले। कहाँ कतौ छलै? ओ शीशी में है कथी? ए, दवाई है दवाई, हमरा बुखार छल लागल तै के दवाई। सर तोरा बचपने से दमा देने हौ। आई तोरा औट कहियो ने ई 8 करोड़ को दमा तोरा केना के भ गेलो? वही बात छल। ए ओ बतल लाओ लाओ लाओ। एहे पियत पियत बोतल के जान ल लेने है ई सब। अंकल हे हम तो कमे जे ने बोतल सुटकल जाए ते ने ई सब सुटकल जाए ई पियत पियत। ए कथी कनिया केला बने छी? ए उबरिया उबरिया। हे अंकल गलती से पी ले। ऊपरी आओ। न पिए छी हम सब। अखन ते हम सब सामान सब देखै छी। चल ना क्लास खेले होइया। चल चल साइंस के विद्यार्थी साइंस के ओ सब पिए छले हैं। तू सब अनगहुआ है लेकिन तू तो गांव के छ, एहन आदमी सब के राख के साथ तू हमरा कटवा देबे हैं? चल दे सर नंबर ला नंबर है सब अपना गार्जियन के नंबर ला। कहाँ रुकै छी? नंबर ला नंबर। गार्जियन के कहला कहबे अंकल हम सब गलती कर लेलियै, आइ दिन से न पीबिया। हम नहीं, हम भी बोले के लिए कोको पीने में। गार्जियन नहीं के कभी कखनो केहन सफाई देली है? अंकल गार्जियन के कभी पढ़ाई छोड़ा देते। नहीं नहीं तो तू सब एते खर्चा कर कर तू कहै छी साइंस के विद्यार्थी छी, साइंस के विद्यार्थी सबके ई करनामा है। हमरा देखलियै अंकल? हम सब थप्पड़ मारबो कि नहीं? हमरा देखलिए या। नहीं नहीं तोरा सब रूम खाली कर दे है बौआ, साइंस लग के पढ़ैत रहिया कतौ कतौ। एक बेर अंकल माफ कर। हमरा घर में नहीं होती पढ़ाई लिखाई साइंस वाला सबके। साइंस वाला सब बुझि गेलै छोटे मार होइए। सुनो ना अंकल, एक बेर तो शैतानो माफ कर, तू तो भगवान जी का छ। स्वयं साक्षात तऽ प्रभुए है गाड़ी में। सही बात, भगवान जी ओहि का। दुआरे तो तोरा सबके निकम्मा सबके रखने छियौ। एकटा बात तो वादा कर, आइ दिन सब एहन काम रूम में तू सब करबही? ना हम न करब। अंकल सुन, हमरा रूम में नहीं करबै, बाहर कर सकै छी। मतलब रूम में नहीं पीबै, बाहर पी सकै छी ने? जो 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 तू सब हमरा रूम में रहल लायक नहीं छै। अंकल गोर लगे तोरा थाहे हो कि हमर पापा तोरा में जन में खट के हमरा पढ़बे आ भागि जेबै तऽ तो बहरा पिए वाला बाप के लकेली तू। माफ कर दियौ, माफ कर दियौ एकरा। भऽ गेलै। एक बेर माफ कर दियौ। बाप के जाकर जे कहबो तो फंसरी झूल के मरि जेतौ तोहर बाप। आइ दिन से एहन चीज आइ जी कथी कथी कथी? जी जी मोबाइल घर से फोन अब। ला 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 बात करा। ए स्विच ऑफ भ गेलै, स्विच ऑफ। हां स्विच ऑफ। ठीक है ठीक है, सोटा मारे बचली तो चार्ज केना कहते मोबाइल। ठीक है आइ तारीख से एहन चीज हमरा नहीं सुनऽ के आबे। आ वो हम सिगरेट के ठुठियो देख लेली रूम में तो तैया जम्मे सामान के फेंक देब हम। आ नहीं नहीं बुझबो गौआ छै, बात बुझि गेलियै? ले जाइ छियौ, आइ तारीख से एहन गलती नहीं होबऽ के चाही। ध्यान रही, विद्यार्थी छी अहाँ सब, ताहि दुआरे सुधरऽ के मौका देलियै, सुधरऽ के बात बुझलियै? बुझलियै कि नहि? मार मार तोरा जरूरी रहलू अंकल के कहना कि बाहर में पीबी, ई न कहि सकैत रहली कि आइ दिन से न पीबी, हम छोड़ देली तो गलती भ गेलै। मर मर मर। देखी ना मारबी ना, हमर माय पूरी पठा देने देबे न करबो ककरो। दोस्त पूरी पठा देल रहलू। हट आपने सलाह कर। दोस्त पूरी पठेले रहले। चलू ए दोस्त में कनका मनका चल। अंकल के कहना जरूरी है सब बात। छोड़ू गाँव एते से कि छोड़ू और के टेंशन पर पूरी कहाँ है, पूरी कहाँ है? चल घर में चल। चलू आओ पहले पहले चल तो पूरी मारै छी। मारबै? हां मारबै, तब हम पूरी देब। चल चल ल चलू ल चलू ल चलू। आ बोलबे कि नहीं बोलबे? ओना कहला मुंह लटका के ठाढ़ छियौ। कोन छोरी जरे बाइक पर घूमै छलै अहाँ? हमरा होते हुए दोसर छोरी जरे घूमै छै, शरम नहीं लागे करती? आय यार कहाँ चले लिफ्ट मंगल के तो लिफ्ट दऽ देले तऽ ठीक है डमरू, हम बुझली कि एक दिन उ छोड़ी के लिफ्ट मंगला तो दऽ देले अहाँ, आ सब दिन अहाँ उहे छोड़ी जरे घूमैत रहै छै तऽ कथी सब दिन अहाँ लगी वेटिंग करत रहे है कि डमरू एतै हम गाड़ी पर बैठबै आ जेबै? आँय बोलू ना। संजोग से रही बैठल वाइट में रहै छै। ए वेटिंग करते रहे ना, वेटिंग में रहे है सब दिन ओकरा लऽ के जेबै तऽ ओनाहिते भी कोई कहि देत कि ओकरा जरे अफेयर चले अहाँके। हाँ चली अफेयर, चलते नहीं अफेयर। ओ my God, जे हमरा- रियली में कहि रहल छी ना अहाँ? रियल में, रियल में कहै छी तऽ रियल में नहीं तऽ झूठ अहाँके बुझाइया। अहाँ कहलियै बोलू हमरा कमेला से घर नहीं चलते, तऽ उहो लड़की मॉडल है। हम कहलियै दुनू गोरा काम करते तऽ घर कथी दुआर चलते। ओ my God, cheater, nonsense, बदतमीज, हमरा जरे चीट कर लिया। एको रति शर्म नहीं लागल? एगो लड़की के जीवन लाइफ बर्बाद कर देली अहाँ। हमरा साथ साथ ओ लड़की के लाइफ बर्बाद करै छियै। हम केकरो जिंदगी बर्बाद नहीं करै छी, ओकरा सब बात था है यहाँ दिया। अहाँके हमरा चाल पर रहके है तऽ रहू, नहीं तऽ अहाँ जा सकै छी। ए हमरा दुनू के साथे रह पड़ते? हाँ साथ रह पड़त अहाँ दुनू के। ठीक है, आज से ब्रेकअप ब्रेकअप ब्रेकअप। हमरा ना अहाँ जैसन चीटर जरे नहीं रहे के अपना लाइफ में, बुझल, रिलेशनशिप में। ए ब्रेकअप कर लेलियै? अच्छा कोई बात नहीं, जब उ लड़की मैनेज करे है तो अहाँ नहीं मैनेज कर सकै छी तऽ ठीक है, ब्रेकअप कर दिया ना, जाओ खुश रहो जान, बाय। घंटा के जान हमरा जरे चीट केलके ना, ठीक है हमरो अभी प्यार पर से भरोसा तो उठे गेले। हमरा जरे खेलवाड़ जेना ई केलके ने, अब से हमहूँ प्यार के नाम पर खेलवाड़े करबे। अभी ठसकी कथी कर रहल है।